ई सब देखियौ, रसियन जलपरी सेहो आयल यऽ एतऽ, जे हमरा पता चलल हन जे एहिठमा रसिया से सेहो जलपरी आयल यऽ। सुनिए ना, ई कितना बजे से ओपन होता है? 11 बजे दिन में? 11 बजे से देख सकते हैं ना? तऽ ई कहलथि हँ, एखन तऽ बंद छै, 11 बजे दिन से जे छै से शुरू होइ छै। तऽ हमसब 11, 11:30, 12 बजे करीब मे आयब आ जलपरी देखब। जलपरी के अंदर मे की सब छै, केना रहै छै, हम तऽ देखने नहि छियै। पटना तक, पटना मे तऽ नहि देखने छी। पर टिकट मात्र 100 रुपैआ छै। आबि कऽ जलपरी, सोनपुर मेला के जलपरी जरूर देखी। ओ जगह तऽ सोनेपुर छै, सोनपुर मेले के स्थल छियै। ओहि जगह पर जे छै जलपरी, जलपरी आयल छै। जखन अहाँ अंदर घुसबै तऽ बहुत सारा जे छै से अथी छै, बहुत सारा काउंटर टाइप के बनल छै, जाहिमे जलपरी सब जे छै से जलपरी सब पूरा जलपरी के देखायल गेल छै। एतऽ जे जलपरी सब आयल छै से नहि सिर्फ इंडिया से, बाकी की विदेशो से। अहाँ फोटो में देख सकै छियै कि चारू पाँचू जतेक भी गर्ल्स छै, ओ टोटल विदेशी लड़की छियै, एतऽ से नहि आयल छै। नेपाल से, भूटान से, दोसर दोसर जगह से आयल छै। तऽ अगर अहाँ जलपरी, पटना के बाद ई ई दोसर जगह यऽ जतऽ बिहार में जलपरी आयल हन। इएह पटना के बाद ई दोसर जगह यऽ सोनपुर मेला, जतऽ जलपरी आयल यऽ। तऽ अगर अहाँ सोनपुर मेला अबै छी, जलपरी देखऽ चाहै छी, तऽ एहि जगह पर आबि कऽ अहाँ जलपरी देख सकै छी। इम्हर कनि देखबियौ तऽ एहिठमा देखियौ, टिकट के प्राइस छै। सोनपुर मेला में पहली बार विदेशी लड़की की लड़की जलपरी पानी में करतब दिखाते हुए, टिकट घर 100 रुपया। मात्र 100 टका में जे छै से अहाँ जे छै जलपरी के देख सकै छी। बहुत सारा जलपरी रहै छै। अखन तऽ चूँकि काउंटर बंद छै, हमसब कनी काल के बाद जायब जलपरी के देखे के लेल। जलपरी तऽ देखबे टा करब। 100 रुपैआ टिकट छै। तऽ एहिमे अहाँ जेना फोटो मे देख सकै छियै, बहुत सारा फोटो लागल छै। एहिमे मैक्सिमम जे छै से विदेशी लड़की छै, एकोटा जे छै से अहाँके जनरल इंडियन लड़की नहि भेटत। तऽ पटना के बाद पहिलुक बेर ई सोनपुर मेला मे जे छै से जलपरी देखायल गेलैया, जलपरी एलैया। तऽ अहाँ सबसँ अगर सोनपुर मेला आबै छी तऽ जलपरी जरूर देखी। हमसब रातिमे देखने रहौं, बहुत सुन्दर, बहुत सुन्दर करतब देखबै छलैया जलपरी, बहुत सुन्दर ओकर एक्टिविटी छलै।